प्रिय मैथिली साहित्य समाज, नमस्कार। साहित्य अकादमी एहि बेरुक बाल आ युवा पुरस्कारक घोषणा पछिला दिन कऽ देलक, से सब गोटे प्रायः जनिते छी। मुदा रोचक छै एहि घोषणाक बाद सोशल मीडिया पर भऽ रहल निरर्थक उकटा पैंची। स्थिति विकराल छै। दरभंगा रोदना पसारने अछि, सहरसा बौक भेल अछि, समस्तीपुरके ठकमुर्गी लागि गेल छैक, सीतामढ़ी तऽ पहिनेहेसँ हिया हारि बैसल अछि, एकहकटा आँगुर मधुबनी दिस उठल छैक, मुदा मुसैक सुपौल रहल अछि। असलमे हमरा लोकनि जिला सभक कछमच्छीमे तेना ने ओझरायल छी जे प्रखंड आ अनुमंडलक दुख दर्द देखाइते कहाँ अछि। कहाँ देखाइत अछि हमरा लोकनिके अनावश्यक कुहरि रहल एहि जिला सभक पाँतिमे ठाढ़ एकटा निरीह प्रखंड बेनीपट्टी। एतऽ निरीह विशेषणक उपयोग जानि बुझि कऽ केलहुँ अछि, से एहि लेल जे स्वयंके थर्ड फ्रंट माननिहार एहि प्रखंड पर रहरहाँ पक्ष विपक्षक बी टीम होयबाक आरोप लागैत रहल अछि। मुदा हाय रे कपार, चारि बेटा रामके एक्कहुटा नहि कामके। पलखैत हो तऽ एक बेर ताकब ने प्रखंड दिस, बुझबाक कोशिश करब ने ई माटिक अवस्था, जतऽसँ दुनू पुरस्कारक फाइनल सूचीमे एकटा नहि कुल्लम चारि चारिटा प्रतिभागी पहुँचल छलाह। मुदा पहुँचने की, परिणाम तऽ वएह भेल जे हेबाक रहै। मने आइ चारू बेनीपटियंस घरमुहान छथि। की लगैए ई लोकनि दावेदार नहि छलाह? की लगैए आन आन जिला सबसँ मिसियो कम एहि प्रखंडक दावेदारी छल? एना तऽ नहि जे एहि प्रखंडक प्रतिभा पर संदेह अछि? वा एना लगैए जे एहिठामक लोकके तामस नहि उठै छै? हे, तामस उठै छै, से खूब उठै छै, मुदा ई माटि अदौसँ तामसके घोरि पिबैत आयल अछि, तामसके अपन ताकत बनबैत आयल अछि। तैँ तामसमे अर दर बाजब आ सोशल मीडिया पर अछिनरे बोकरब एहि प्रखंडक शोणितमे नहि छै। हमरा तऽ लगैए जे अहाँ लोकनिके सेहो अपन तामसक बान्ह छेक करबाक चाही। पुरस्कारक घोषणाक बाद शुरू भेल घोंघाउज परिपाटीक समूल नाश हो ताहि दिस पहल करबाक चाही। जूरीक चयनके सहृदय स्वागत करबाक चाही। सम्भव छै जे अहाँक नजरिमे जे उत्कृष्ट प्रतिभागी छथि से जूरीक नजरिमे उत्कृष्ट नहि होथि, मुदा ताहि लेल आमिल तऽ बिल्कुले नहि पीबाक चाही। स्वयंके सर्वश्रेष्ठ साबित करबाक लेल दोसराके नीच देखायब कतहुसँ उचित नहि छै। से जँ उचित रहितै तऽ जिला, जाति आ लिंगक अगराही साहित्यमे नहि पसरल रहैत आ नहिए अपन समाजके यथार्थ बोध करेबाक लेल हमरा प्रखंडवादक धुजा बुलंद करऽ पड़ैत। सोचबै ने पलखतिमे अहूँ, अहूँके लागत प्रगतिक गीत गबैत एहि समयमे हमरा लोकनिके सेहो प्रगतिशील होयबाक बेगरता अछि, आ से मात्रे मंच पर नहि, मंचसँ नीचा सेहो। राजनीति कतऽ नहि छै, मुदा हमरा लोकनि स्वच्छ राजनीतिक आग्रही होइ, एहि दिस पहल हो, जाहिसँ कि राजनीति आपसी खुन्नससँ बेसी स्वस्थ स्पर्धाक आधार बनय आ हमरा लोकनि एक दोसरासँ निधोख भऽ मुक्तिबोध स्टाइलमे मुस्कियाइत पूछि सकी, पार्टनर तुम्हारी पॉलिटिक्स क्या है? अहींक बेनीपट्टियंस।